तब कनि धान खिबै पेटो भरतौ ओना करै करै छी तब खेत वाला चलू तऽ एकटा बकरी छै जो जो खो खो ताब धान तखनिये गेलै फोन कर फोन नहि करलकै तखनिये कहने रहियै तऽ बच्चा खसो काम से फुर्सत हेतै तऽ बेरी फोन करतै हमरा ने ओतहि से कहने रहियै एक बेर हमरा लग फोन कर केकर बकरी छियौ धान मे छै गहे रे अनेरी भए गेल छै हे गहे और पर बैठल छियौ बकरी धान मे चरै छै गे ओ बड़ी नीक लगै छौ से कह तऽ अपने तऽ बकरी गेबे करत नहि तऽ छोड़ ने दे भरि दिना एहिमे हम कहै ठोकि दे यहीमे एहिमे ठोकि दे हँ यहीमे के ठोकि दियौ काटे लए आयल रहियै एहिमे कतरै लए अबै एहिमे एहन डंगर दौनिया कर जे शीशे टा पकड़ि पकड़ि खाइ छै से बड़ी नीक लगैया कनिये कला पेट भरै छै आ हमर पेट जे भूखायल छै तऽ हम हमरा कहाँ कहियो भोजन खिबै छियै बना कऽ नीक नीक चीज सब आँ? बकरी पोसै छियै अपना धान के बचा के राखै छियै हमरा मे के धए दै छियै कहै छियै फर खचू नहीं के दऽ के बकरी के केना केना केलकै पाँच के केना केना केलकै छीती रीति केलकै बकरी के नीक लगै छै संस्कार शीश पकड़ै छै नहि देखै छी खसला खेत में खसला खेत में करै छै। जाइ छलियै हमहूँ आलू रोपै लए तू गोटा दैये के दा चरेबी गोटा देबै के दा चरेबी तोरा पर विश्वास छै हमरा आँ? फोन ककरा लए करै छली फोन ककरा लए करै छली आँ? खूब खुश खुश हँसै छली फोन मे कम फोन कहाँ करै छलै मोबाइल चलबैते रहियै बुझै छियै तोहर सब खेल बुझै छियै कथी खेल बुझै छियै फोन कतऽ करै छली कहाँ करै छलै फोन मुस्कान दादा फोन करै हमर मोबाइल छै कतऽ हमरा मोबाइल फोन करेगा एलो घर वाला से हैं एलो नहि एलो घर वाला से की घर वाला नहि एलो घर वाला मलेशिया में छै ए बाप रे तऽ बाधो बन आबै छै एकटा बकरी पोसि लेने छी दए दे एहिमे दए दे तऽ आब चढ़तौ नहि कोनो बात खेतै तऽ हमरे ने खेतै दए दे यार तऽ हम तऽ बजै छलियै ओतऽ से हल्ला करै छलियै आ बजै नहि छलियै आब नहि ने बजै छी अखनी ध्यान दै ला हमही दए दै छी ए एहिमे या एहिमे जो खैया जो बकरी दुबरा गेल छौ आइ काल्हि नहि खिबै छै एकरा नाना भी सब दिना हमरे धानमे धए देबी चरैत छोड़ दियौ रहतै नहि खेतै चल, बकरी चल। पेट धरऽ लगतै छोड़ दियौ नहि खे नहि पेट झड़तै धीरे धीरे कनिए कए कऽ खिएबही तऽ पचि जेतौ नहि पेट धरऽ लगतै निकालो हम नहि खेबो बकरी के धान निकालो ए रह न दे चना दे ओना के ओ तऽ हल्ला करि करै छलियै तऽ तखनी से भने चरबै छली धान आ एखनी कहै छी तब केना केना छौ केहन दिन केहन राति से कोनो कुछो कहै छी हँ खूब दिन राति खूब बीतै छै हँ? जहिया से 2 साल भए गेलो घरवला के विदेश गेला अड़ोसिया पड़ोसिया छी एको दिन तू हमरा कोनो बजा भुकी करैत रहै छी तब तामस चढ़ैत रहैया हमरा साँझ के दिल बड़ा हमरा से नहि छै से एहिठिना नहि ने छौ जब एतौ मलेशिया तब मे छै फेर तब ओहिना रहबी की सुखले के विचार अहाँ सुखले की विचार छै नहि कहलियौ कि रति आंग पीट कए देतियौ दुख सुखमे साथ देतियौ संगमे नहि कहियो समय साल पड़ितियौ कोनो बात व्यवस्था तऽ हम छेबे केल छी से बात आओर की कहब कोन दुख में साथ देबै तऽ बकरी जब ओतऽ साला कहै छै, के छै बकरी वाली गे अन्ना होना ई आइ तऽ नहि चिन्हलियौ ओना माथा घुरल रहै तब ने कहलियौ हम किया ने गेलियै ई कोना भौजी तऽ छियै घुरल दियै अने तऽ घुरल दियै तऽ भौजी आइ काल्हि देखै लए बड़ी नीक लगै छै अहाँ कनि घुसके के बैसू ने एह बाप रे बाप एना के करै छियै केना करै छियै ये हमर देह भभकैए से देने भव के दस के सर के बड़ लोग देते की कहतै ये लोग चोरी में छेबे ने केल छै तऽ अपना आरके दुइ गोड़ा बाइक कहाँ छै धान धान करे वाला छै ना ककरो चोरी दे लोग हेबे करते करू चोरी नीक से बैठल होता एक कतौ से लालू सर मार छोड़ जाओ न तऽ केना डिके भैया रहै छल तऽ एहन नहि लगै छलियै देखै लए आइ काल्हि बड़ी चिकनायल लगै छियै ये नहि रही देखमे बड़ लिपस्टिक भगरसँ लगबै छियै ताहि दुआरे तऽ मन कनि कछमछ करैत रहैए 16 15 18 19 20 करैत रहैए बाते नहि अहाँ बुझै छी भैया रहै छलथि कनि अहाँके कनि टेंशन रहै छलै ने आ फ्री भए गेलियै ये कि से हम सरी नहि करना रहबा नहि बढ़िआँ छै अहूँ घरवाला घरवाला पैसा कमेबै पैसा पठबै छै तहन लिपस्टिक लगबै छियै फेरम लोग लगबै छियै अलता सिन्दूर टिकली करै छियै सब चीज करू आ घटि जेतै तऽ हम छेबे केलखिन ने हम सम्हारि हम पैसो देब अहाँके जे अहाँ कहबै से कीन देब हमरा घरवाला छै गे घरवला विदेशमे नहि यऽ कहियो काल घुमैएके मन हेतै कतहु जे हो जी लेकिन यहाँ बाते नहि बुझै छी अहाँ एते एना कऽ राखू एहिपर एहिपर कऽ राखू हँ ए तऽ छोड़ ने हमरा जवान तना निकलतै यार बक तो दियौ ना रहतै हमरो नीक कनि नीक नहि मानबै। आज एहन लगमे बैठल छी, एहन प्यार वाला बात करै छियै, यहाँके कोनो हम झगड़ा लड़ै करै छी? अहाँ से नीके समझ घरवाला छै ने। कते नीक छै देखियौ। बारे मन की कहैया, किस कए लेतियै रे, चुमा लए लेतियै। ए हेतै। नीक से मुसलमान के बजू ने यार। भौजी छियै तऽ भौजीके नहि मान। एक मिनट, यहाँके कोनो तकलीफ होइया? भौजी तऽ माँ से मानै छै, तऽ अहाँ भौजी हे से ओ करबै? सतयुगमे होइ छलै, ई कलयुग छियै। सतयुग वाला करै छै। आओर कनि ने घुसको ने खुजू वाला हाथ दै छी, लोग देखते की कहता है के तऽ। लिअ, एकर फोन नंबर दए दिअ हमरा। कनि कते नंबर यऽ? कथी साँझमे नंबर छै? साँझमे गप करबै। कथी ने यहाँके देखै छियै, साफे एकदम केना ने केना बजै छियै। यहाँके नहि मन होइए एक रति कोइ हमरो से प्यार लग छक प्यार करए? यहाँ रहबे करबै, यहाँ ठीके छै। कहि देखै छियै, हम पर बोलै छै, कुछ करै छै, अहाँ कथी होइए? लेकिन है ई गर्दनमे नहि नीक अये लगैए। ओने के धार नहि, एहिमे चाँदीके सिगड़ी रहै छै तऽ बड़ी नीक लगै छै। काल्हि बाजार जेबै शॉपिंग करै लए, जे जे कहबै यहाँ से हम कीन देब। जे जगह से कीन देबै? हँ। नंबर लेबै? हँ, नंबर बा। लिखो। रौ, की भए रहल छै एहिठमा? की छियै दू अगर सटि सटि कऽ बैठल छै? ए, जाइ छलियै भैया, ई नहि, ई ओकर छियै हलियै। की बात छै एकरासँ? नहि, कोनो बात नहि छै। तऽ कथी लए सटल रही? दू गोटा ओना भिड़ल रही। नहि हैया, ये पाँतमे चलि गेल रहै ने बकरी। कहलियै भौजी, कथी लए पाँत ताँतमे बकरी ए, दे दै? सिखबै छी तोरा रो, कनियो इज्जत नहि छै गाम घरके। हे तू ठीके भैया, केना ने केना सोचै छौ। हमरो तऽ अलहू रोपऽ हमे जाइ छलियै, बकरी रहै पातमे तऽ एकरा कहै छलियै एना नहि कर। ए, तोरा एक कहावत नहि सुनै छी? भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, कम से कम इंसान बन के रहना। कनियो तोरा नहि छौ कर। ए, जब एकर दिमाग ओहन छै जे मौगी का कम से तोरा, ए कनियो एहिमे कनियो नहि छौ एहिमे। हम कुछो नहि ओकरा कहलियै। काटिए दाँत कोदारि लगा कऽ तऽ बुझली, तऽ बुझली ने। बाप रे, तोरा कनियो इज्जत प्रतिष्ठा नहि छै। हम कहलियै एतबे बड़े छै तऽ तू तऽ आइ चल तोरा बाप लग जा। हे चल तोरा बाप लग जाइ छियौ। रह ने तू, कथी लए भैया एना करै चल छी? तोरा बाप आइ देखिन की सब करै छियौ आइ। कहै लए ठीके बात कहै हम छी। अगर बाप कहैत रहै छै कि हमर बेटा भरि दिना घुरैत रहै छै, कि अखनी के एलियै तऽ देखै छियै हर या कोदारि लए कऽ बाप ए ना ओकर के कर लेबै की से अहाँ बात बतबै छियै? ए, चोर बारे जोर से मारबै ने, पेट में जाके गिरबी खेत में। डर नहीं छ? चोर बारे जोर से गया है। छोरी चिकबै तू? ए, घर के कहियो गाम घर के इज्जत प्रतिष्ठा नहीं छै। चल तोरा घर वाला के कहै छियौ हम। ले छोड़ ने भैया तू। ए, छोड़, देखै छियै बेटा। कहै भए गेलै। मारबै ने मुँह में जाके गिरबी गुह में, देखबी तू। तू तऽ घिना के राखि दै छियै। तोरा कहै छौ भए गेलै आब भए गलती, गेलै। एहन गलती नहि हेतै, ठीके चल तू कहली। बाप रे, चल। हे भैया, आगो तू बाप ए, गोर लगै छौ। हे चल बाप रे। गोर लगै छौ, नहि लए जाओ बुढ़वा ला। बुढ़वा हमरा बारे मारैत मारैत बुढ़वा मारि देतै। एकोटा देह पर चमड़ा नहि रह देतै। सारा दिन से करबी? आइ दिन से चल नहि। दुकान पर गुड़ बैठ। ओहो बात भए गेल। और एकटा बात शिक्षा दए देली, कहली भला नहि ककरो करिया तऽ बुरो नहि करिया। ई बात ठीके कहली। हरामी आदमी। सीन पकड़ि के मार खा करै छलियै, नहि कुछो कहै छलियै, हमही कहै आज छलियै। तोरा एना ना करै छी, काल्हि दौड़ आदमी हम देखतै। छलै ने, काल्हि छलै ने अहाँके एना बात ना। अच्छा, आज तू एना ना करै छी, काल्हि देखतै तऽ और आदमी करतै नहि और करतै। सहिए मे करतै। ले नहि, एहन गलती नहि करबै, ले हम चल जाइ। दुकान पर उठ बैठ कर। भेल। आब नहि, आब केना नहि। करबै आइ दिन से? नहि नहि, आइ दिन से एहन काम नहि करू। ए, चल तू पकड़। जाइ छौ हम भैया आलू तोरा रोप आइ चल तोरा हम देखा तऽ दै दू छियौ। दू अथी ने रे। चल आइ, ए तू निकल चल। आलू रोपऽ जाइ छै भैया। आ, चल जल्दी जो, आलू रोपऽ जाइ छै। ए, चल तू, चल अपन बकरी लाके चल निकल। बकरी क्या चरवाबै छै निकलिए? सिखबै छै। एहिठमा सोच मे चोट लग रहल छै। बकरी चरबै जाइ छियै, घरमे कहि कऽ जाइ छै आलू रोपै लए, बड़ बुझै छै सब हीरो पर। चल तोरा बाप के कहबे करबै, चल। नहि कहिए भैया, हे बाबू के नहि कहिए। अरे चल ना, चल। बाबू के नहि कहिए। आ, नहि कहू बाबू के। चल चल चल।